जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी एखन दरभंगा रेलवे स्टेशन से। और एहिठाम आनंद विहार से जे गरीब रथ चलै छै जयनगर के लेल, 1 2 4 3 5 और 1 2 4 3 6 ई अप और डाउन, खास कऽ ई जे ट्रेन छै एहिमे एकटा पैघ हादसा होइत होइत बचलैए। कारण एहि दुआरे जे एकर जे जी3 बॉगी छलै, ओ जी3 बॉगीके जे वॉशरूम छै, ओहि वॉशरूम लग अचानक जे छै से आगिके लपटा ओहिमे से देखल गेलै और कुल मिलाकऽ ई एकटा पैघ हादसा होइत होइत जे छै से बचलैए। और एखन से किछु काल पहिले जे छै से एहन तरहक घटना भेलै और जाहि घटनाके बाद यहाँके ई आनन्द विहारसँ चलिकऽ जे नियमित रूपसँ जयनगर तक जायवाली ई ट्रेन छै और अचानक ट्रेनके जी3 बॉगीके पिछलका हिस्सा टॉयलेटमे आगि लागि गेलै। घटना बरौनी समस्तीपुर रेलखंडके नाजिरगंज और दलसिंह सराय रेलवे स्टेशनके बीच जनकपुर गाँव के 39 नंबर गुमतीके पास जे छै से ई घटना भेलै। और ओहिके बाद बॉगीमे जे यात्री सब सफर कऽ रहल छलथि हेँ, ओ आगिके तेज जे छै से लपट देखलखिन और ताहिके बाद जंजीर खींच कऽ जे छै से एहि ट्रेनके रोकल गेलै। और पछिला किछु दिनसँ जाहि तरहें उड़ीसाके बालासोरके बहनागा बाजारमे जे भीषण रेल हादसा भेल छलै, तकरा बाद बहुत रास चीज निकलि कऽ सामने आबि रहल छै। कतहु ट्रैक पर देखने हेबै जे बहुत गोटे गिट्टी दैत और एहन एहन तरहक बहुत रास किछु टेक्निकल फॉल्ट वाला सेहो खबरि एलैए। और खास कऽ आइ जे जे समय एखन छै, ओ समय लगभग 5:25 भऽ रहल छै, जखन कि एकर समय 1-1.5 बजेके आसपास ई जयनगर पहुँच जैतै। तऽ कुल मिलाकऽ जे विलम्ब भेलै, विलम्बके कारण इएह छलैए। और ई ओहिके बाद किछु कालके बाद जे किछु टेक्निकल ग्लिचेस छलै, ओहि ग्लिचके फुलफिल केलाके बाद ओहि ट्रेनके एहिठाम ओहिठामसँ फेर सुचारू रूपसँ जयनगरके लेल रवाना कऽ देल गेलै। हालाँकि सबसँ बड़का सुखदगर गप ई रहलै जे एहिमे ककरो हताहत हेबाक जे छै से कोनो खबरि नहि छै, लेकिन एकटा भीषण हादसा होइत जे छै से प्रायः ई हमसब कहि सकै छी जे बचि गेलै। कारण एहि दुआरे जे व्यापक रूपेँ लोकसब अहाँके जयनगरसँ, माफ करब, नहि, आनन्द विहारसँ जयनगर तकके यात्रा करैत छथि आओर ओ एहन परिस्थितिमे दरभङ्गासँ पूर्व, दरभंगा एकटा नम्हर स्टेशन छै, मधुबनी एकटा नम्हर स्टेशन छै, तऽ भारी संख्यामे जे लोक दरभंगा आओर मधुबनी उतरैत छथि, तऽ कुल मिलाकऽ ई कहि सकै छी जे ट्रेनके तखुनका जे स्ट्रेंथ छै, ओ बहुत बेसी स्ट्रेंथ रहल हेतै। आओर ओहिके बीचमे अगर एहन तरहक घटना होइ छै जी3 बॉगीमे आओर अगर ओ भीषण आगि अगर बहुत तेजीसँ पसरितै, तऽ निश्चित रूपसँ एकटा नम्हर हादसा होइतै। लेकिन फिलहाल जे अपडेट अइ, ओ अपडेट ई अइ जे हमरा सबके ई ट्रेन दरभंगा रेलवे स्टेशन पर भेटल है और सही सलामत जे ओहिठुनका टेक्निकल जे कोनो ग्लिचेज रहल हेतै, तकरा ठीक कऽ कऽ, जे कोनो डिस्प्यूट रहल हेतै, तकरा ठीक कऽ कऽ पुनः ट्रेनके रवाना जयनगरके लेल कऽ देल गेलै और ट्रेन सही सलामत हमरा सबके दरभंगा स्टेशन पर भेटल है और ई बहुत एकटा सुखदगर बात छै। ट्रेन मधुबनी जयनगरके लेल रवाना भऽ गेलै। अन्यथा जे छै से एकटा पैघ दुर्घटना भऽ सकै छलै, लेकिन ओहि दुर्घटनाके समय रहै जे छै से किछु तत्परता रेलवेके अधिकारी आओर किछु तत्परता जे आम लोकसब छथि, जे पैसेंजर सब छथि, तिनका लोकनिक द्वारा ई देखल गेलै आओर तकरा बाद जे छै से एकटा भीषण जे हादसा होइवला छलै, ताहि हादसाके रोकि लेल गेलै। तऽ ई फिलहाल अजुका जे अपडेट अइ, आनन्द विहार जयनगर गरीब रथ, जेकि जी3 बॉगीमे बरौनी समस्तीपुर रेलखंडके बीचमे दलसिंह सरायके आसपास ओहिके बॉगीमे आगि लागि गेल छलै। आगि लगबाक घटना सामने एलै, लेकिन तकरा समय रहैत जे छै से दुरुस्त कऽ देल गेलै। हालाँकि एहिपर आओर अपडेट जे छै से आओर अपडेटके हमरा सब इन्तजार कऽ रहल छी, प्रतीक्षा कऽ रहल छी आओर ताहिके बाद जे जेना अपडेट हेतै, से अपने लोकनिक लेल लऽ कऽ आयब। ताधरिके लेल बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ, तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।